की फुचका कहाँ की कहने रहियै जे तू बाहर नहि जो गाँवेमे रहिहऽ ने तोरा हम गाँवेमे बिजनेस खोलि देबौ। ओतबे कहैए, भोरसँ दौड़ दौड़ कऽ आबैए। हँ तऽ मतलब तोरे तोरे की बात करै छी अहाँ सब? बूढ़ चढ़ किया फाँकै छियै? हँ, जकरा कहलियै जे हम बिजनेस खोलि देबै तऽ दियौ तहन पैसा, भैया से बिजनेस बतिया करतै। छियै? हँ हँ, तऽ एखन फुचका आयल छै, बात कऽ लिअ ने। अहाँ आब अहाँ साँझमे अहाँ कहि रातिमे दियौ। करैत रहू, ठीक छै ने? कहलियै हम कथी कहै कहलियै छै? जे हम कहने रहियै जे हम बिजनेस खोलि देबै, गाँवेमे अरे रहै। तऽ एक महीना भऽ गेलै, हम बुझलहुँ। दोकानो खोजने छी। लेकिन फेरो कहलियै, जखन ओकरा संगे पैसा नहि छै, जे एतेक दिन रुकलहुँ ताहि दुआरे आओर साल भरि रुकि जाइ लए, माने अगिला हम साल जे करत ए, से करत। साल भर रुकते तऽ अपने कमा लेतियै, अपने हम कऽ तऽ लेतियै। किया दोकान। नहि कमाइ छियै? अहूँके तऽ कहै छियै, कतहु काम काज देखियौ। आइ तऽ हमरा खोले के है है महीना आइ मे। अपनो काम करतियै, सालो भरिमे अहाँ किछु पैसा जमा जे कऽ लेबै तऽ अपनो पैसा निकालबै, भाइयो पैसा देतै, एगो नीक दोकान करबै। साल जे भर करब से कहै छी, करब। साल भर कते समय होय है? कते आइ 2 साल से तऽ हम बैसले हँ छी। 2 साल से। हँ, तऽ हमहूँ आब चाहै छी अपने दोकान खोलबै, तब अपने ने हम दोकान खोलबै तऽ अपने दोकानमे हाथमे यऽ ढौआ? हँ, जैसे हाथमे ढौआ यऽ। कथी माने? हँ, जे फटाक से निकालबै आ फटाक से दोकान तऽ ठाढ़ एते कऽ देबै। एते आदमी दोकान अपने पैसा से खोलले है? अपने पैसा से लै है खोलले। कर्जे उर्जे लै है, फेर तऽ सरकार रहै लै। छै तखन ने, आ ने जकरा पास छैहे ने पहिले सब ओते की हम करत? इंतजार नहि करै छियै एक एक साल तऽ काम तहन कऽ। की करऽ चाहै छियै से कहू? जमीन जथा बेचऽ चाहै छियै? हँ। भैया आब नहि पैसा देतै तऽ हम कथी करबै? मजबूरी जाय पड़तै। ओ। भरना डालि दे तैं दे तऽ देबै। कहै छी, हमरो कतौ सुनबैये मे आयल हँ, बुझलहुँ हँ, तऽ अहाँके ने? के? अहाँ कतौ जे बाजै छलियै जे हमरा हँ, गोला तऽ खेत बाजै बेचबै, छलियै। अथी करबै। हमरा से विश्वास अहाँ छलै। बेचनाहर के यौ? हँ। विश्वास छलै कि भैया देतै 50,000। भैया अहाँके 50,000 देतै? भैया पास रहतै अरे तखन। 50,000, 25,000 देतै तऽ हम हमरा जोगाड़ सब कऽ लेतियै। अपने नहि यऽ 25,000 आ पचास हँ, तऽ हजार। नहि देबै ने तऽ जाइ छी हम जे पोखरि कात हमरा वाला है। अपने बहिन के बियाह यऽ 2 महीना के बाद, ताहिमे हमरा फेर कतेक लागत? आब नहि हमरा लागत जब अपने हमरा संगमे एगो रुपैआ हँ, नहि। तऽ जब हम दोकान खोले के रहब ने तऽ अहाँके बहुते कामे आ नहि जायत। अहीं कऽ शादी दै आ छियै जायत पूरा। बहिन के। अहीं सब हँ। नोत पौर दै छियै ने, ताहि दुआरे। माने हमरे काम दोकान खोले बेर मे ने? हँ, हमरे दोकान हँ, तऽ हम खोले। बहस नहि करै छी, जाइ छी हम पोखरि कात वाला जमीन भरना लगा दे हम। के लेतै भरना? के के लेतै लेतै? भरना? आब हँ। अहाँके कहि दू, तऽ आँय? नाम कहू ने। लड़े ला जेबै? ओहिमे आँय? आधा हिस्सा तऽ हमरो यऽ ने, तऽ नाम तऽ कहू के लेतै। अपन हिस्सा लगेबै। अपन आर कुछ? कथी के हिस्सा भऽ गेल? बाँटल गेलै नहि, के हिस्सा हँ। भऽ गेल। हँ, बाँटल जखन जैतै तखन ने, अखन सबके एके जगह छै। अच्छा, तऽ अखन हँ कोनो हिस्सा तऽ नहि बखरा लगेबै तऽ ककरो अहाँ नहि। पैसा दियौ। हम पैसो दियौ। नहि देब, पैसो नहि कोनो देब। कर्जा लेके बैठ नहि जे जाय, करै लौटा लिअ से देब। अगिला साल करब, एहि साल किछो नहि। हँ, तऽ बुझलहुँ? वहीं से तब हमरा जे- लगै ने छै आरोप, तब तऽ नहि कर पाबै छी। अच्छा। नहि। एतेक दिन से कहै छी कमाइ लए जाउ, कमाइ लए जाउ, साँझ हँ, नहि आरोपे जेबै लगा हम कऽ। दोसरा मे नौकरी नहि करे तऽ ला ठीक चाहै छै, छी। तऽ आबै छै ने साँझमे, फोन करतै भाय अहाँके, करत, अहाँ बतिया लेब, ठीक छै ओते ने? हमरा टाइम नहि हमरा है। संगे अच्छा आब अहाँ बोले देलियै कि मतलब भैया नहि देतै अहाँ पैसा, आँय? एतेक बड़का आदमी छी जे अहाँके एक दिन का टाइम हँ। नहि यऽ? हँ। तऽ वएह तऽ एक एक दिन करके तऽ एक महीना सएह तऽ बीत कहि गेल, आँय? रहल छी। तऽ ठीक छै, अहाँके जे बेचबाक यऽ, जे भरना लगबै जाउ, लगाउ। हँ, आ तऽ देखियौ तकर बाप मे दम छै लगतै तऽ से हमहूँ कथी देख अहाँ लेबै। रोक देबै, देखियौ केना नहि हँ, दै तऽ देखै छियै। छियै बहुत के भऽ के गेल, आबै छै बाप रे। से। पैसो नहि देबै, दोकानो नहि खोले देबै, रहत भरना हमरा लगबै पासमे तऽ अहाँ तखन ओहो ने। लेल कपार पैसा पीटै छी रहत ने? तखन ककरो पैसा हँ, देबै तऽ कि की देखियौ देबै केना नहि से। जाइ छियै भरना लोकके लगा तऽ पैसा लेल भूखल छै।